बनि अयलनि श्री राम। आजुक अहि गरिमा में सभायक समा आदरणीय सभा अध्यक्ष श्री प्रमुख अतिथि श्री मंचासीन अतिथिगण निर्णायक मंडल जी गुरुवर पत्रकार महोदय लगायत अहिठाम उपस्थित भेल प्रतियोगी व अप्रतियोगी सब लोकनि में हमर सादर प्रणाम। हम आयुषी पांडे श्री गोकुल प्रसाद नमुना माध्यमिक विद्यालय के अध्ययनरत कक्षा 7 के विद्यार्थी मिथिलाक वर्णन कविता वाचन करे वास्ते उपस्थित छी। प्राचीन समय के एकटा राज्य नाम ओकर छिक मिथिला धाम। लोकक भाषा अछि मैथिली मिठगर बोली सुंदर गाम। बैठू दलान पर पीढ़ी खिस्सा आ नापुत लुरपुत छी बौआ। आ गाछ पर बैठल कारी कौआ गाय महींस आ बरद साथ सबके बैठाबू नहि लेब ढौआ सबके बैठाबू नहि लेब ढौआ। बूढ़ पुरान सब केहने हेत बूढ़ पुरान सब केहने हेत मुदा आइ हम करब विस्तार से चर्चा मुदा आइ हम करब विस्तार से चर्चा। चलू घुमाबी क्षेत्र महान होई जेकर सगरू गुणगान। सुंदरता कन कन में बसल भरल पुरल हर कला से सजल। पान मखान आ माछक झोर पान मखान आ माछक झोर चाहरी पर भेटल तिलखोर। पुरुष के अंगा धोती कुर्ता मैथिलानी के साड़ी बेजोर। घरे घरे तुलसी चौरा सब दिन पावन सब दिन भोज। कर्म कांड संस्कार एते रंग किथिक जब जे करब खोज की किथिक जब जे करब खोज। आब आब सुनल जाओ मिथिला के विस्तार मिथिलावासी सब आहुनक संस्कार। जतऽ आमक डाँड़ि दतमनि बनै छै आ पीढ़ी पर बैठ जलखै होइ छै। ई तऽ घरे घरे बीच अंगना में माटिक तुलसी चारा रहै छै। घरे घरे बीच अंगना में माटिक तुलसी चारा रहै छै। मिथिला के भूमि सभ्य धामी पुष्पित एकर कण कण में बाबा महादेव विराजित। अहि भूमि से अवतरित भेल माँ जानकी सगरो जहान में मिथिला अछि प्रचलित कि सगरो जहान में मिथिला अछि प्रचलित। मिथिलाक संस्कार ओकर मूल्यांकन से समर्पित भेल अछि संपूर्ण धारा सब प्रतिभा सब परिपूर्ण। एतऽ के नैना भुटका धिया पुता सब सब प्रतिभा सब परिपूर्ण। एतऽ के नैना भुटका धिया पुता सब जन्म भेल तऽ छठिहार 6 मासे तऽ अन्नप्राशन कुछो पैघ भेल तऽ मुड़न आ तेकर बाद उपनयन। की हे सब मिथिला के शोभा अछि की हे सब मिथिला के शोभा अछि। सबसँ उत्कृष्ट पल्लवी पुष्पित सबसँ महान मिथिला अछि। सबसँ उत्कृष्ट पल्लवी पुष्पित सबसँ महान मिथिला अछि। मुदा वर्तमान के बात करू तऽ दशा देख होइए पीड़ा सब बिसरल जाइ छै संस्कृति लागल सबके फैशनल कीड़ा। बोली भाषा छोड़ि के अपन बनि रहल छै जेंटलमैन बोली भाषा छोड़ि के अपन बनि रहल छै जेंटलमैन। तरुआ तरकारी के आब के पूछत तरुआ तरकारी के आब के पूछत पिज्जा बर्गर में जी समायल। आ गाम के लोग के इज्जत नहीं शहरी बने के होर छै गाम के लोग के इज्जत नहीं शहरी बने के होर छै। खेत खरिहान पोखरि इनार सब धीरे धीरे बिला रहल अछि खेत खरिहान पोखरि इनार सब धीरे धीरे बिला रहल अछि। गाछ काटि दे बाल खड़ा बेरोजगारी के बंजर बढ़ा रहल अछि गाछ काटि दे बाल खड़ा बेरोजगारी के बंजर बढ़ा रहल छै। जँ अहिना सब चलैत गेल जँ अहिना सब चलैत गेल तऽ खंडहर भऽ जायत एक एक गाम। जँ नहि संरक्षण भेल मिथिला तऽ विलुप्त भऽ जायत ई मिथिला धाम। तऽ अखनो उठू अखनो जागू नींद तोड़ि आगाँ बढ़ू तऽ अखनो उठू अखनो जागू नींद तोड़ि आगाँ बढ़ू। बचा लिअ ई अपन मिथिला अपन भाषा मैथिली बाजू। लिखू मिथिला अक्षर ज्ञान बढ़ाउ करू मिथिला पेंटिंग घर सजाउ। लिखू मिथिला अक्षर ज्ञान बढ़ाउ करू मिथिला पेंटिंग घर सजाउ। सब गोटा के प्रयास सँ एहि मिथिला के सम्मान बढ़ाउ सब गोटा के प्रयास सँ एहि मिथिला के सम्मान बढ़ाउ। धन्यवाद। धन्यवाद।